राधे राधे। अहाँ सबके विकास झा मैथिली ब्लॉग्स पर तहे दिल से स्वागत यऽ। तऽ चलू हम अहाँके अंदर के सीन आब तऽ देखियौ, ई अहाँके आब हम पंचमंग स्कंद माते कष्टंकात्मा शिवादा अविश्वसनीय अप्रतिम। तऽ अहाँ सबके देखेलहुँ मूर्ति और एहि साइड से किछु देखबै तऽ तकर बाद उम्हर जे बिल्डिंग देख रहल, तऽ अहाँ सबके ई जगह केहन लगल, ई लेक केहन लगल से जरूर बतायब। और ई जे देख रहल छी, देखै छी बगल मे हमरा बगले बगल पूरा लेक गेल छै, अहाँके पूरा झील गेल छै, ठीक छै। हाँ, आब अहाँ देख सकै छियै, एखन हम बैक कैमरा घुमा देलहुँ हँ, तऽ आब एतुका सीन देखियौ, देख रहलियै अहाँ। और वीडियो अहाँके नीक लगल एतऽ जे छै से एखन तऽ चलू संध्या ओते नहि भेलै, किछु कॉलेज के स्टूडेंट सब छथिन जे अहाँके गाना गाबि रहलखिन हँ, म्यूजिक बजा रहलखिन हँ। तऽ फाइनली देखियौ आबि गेलहुँ हँ सफारी पार्क के गेट पर। आबि जा रहल है, दिन राति बारिश भऽ रहल है, तें आइ ज्यादा आदमी अहाँ नहि देखबै, लेकिन एतऽ ने बस इएह अहाँके किछु बढ़िआँ बढ़िआँ नेचर से देखियौ एक्सरसाइज करैत रहै छथिन, झूला झूलैत रहै छथिन। राधे राधे। अहाँ सबके विकास झा मैथिली ब्लॉग्स पर तहे दिल से स्वागत यऽ। और ई हमर पहिलुक ब्लॉग छी, ताहि लए कऽ अगर कोनो गलती हुआ तऽ हमरा माफ करब। अपना तरह से हम पूरा बेस्ट कोशिश करब बढ़िया से, जैसे कि अहाँ सबके सब किछु दिखा पाबी। और एखन जे दृश्य हम अहाँके देखबै लए जा रहल हँ ओ कोलकाता मे लेक गार्डन एगो इलाका छै, तऽ लेक गार्डन मे स्थित रविंद्र सरोवर लेक छै, तऽ वएह रविंद्र सरोवर लेक मे हम एलहुँ हँ। और एतऽ अहाँके हम एखन तक जतेक दुर्गा पूजा भेलै हँ ओहि दुर्गा पूजा मे जतेक बेस्ट बेस्ट मूर्ति छै एखन तक मे, एहि साल के छोड़ि कऽ, ओ सबटा मूर्ति हम अहाँके एखन देखबै वाला छी। एक एकटा बहुत सुंदर सुंदर मूर्ति पसंद हो तऽ जरूर लाइक करब, कमेंट्स में जय माँ दुर्गा जरूर लिखब। और चलू ज्यादा समय नहीं ले तो हम अहाँके देखा रहल हूँ। पहिलुक मूर्ति तऽ देखियौ हमरा जस्ट पाछा में एखन अहाँ दुर्गा भगवती के देख रहल हेबै, लेकिन हम इहो सब बेस्ट बेस्ट मूर्ति अहाँ सबके देखबै लए जा रहल हूँ, तऽ ओतऽ हम बैक कैमरा से अहाँके देखायब। तऽ चलू हम अंदर लए जाइ छी, म्यूजियम छै ताहिमे सबटा मूर्ति के एक जगह राखल गेल छै। ई मूर्ति हमरा पीछा में देखे लेलियै, एखन जे छै से चलू एगो और देखबै, तहन अहाँके हम अंदर लए जायब और अंदर वाला सीन देखायब। तऽ पूरा उम्मीद यऽ कि अहाँ सबके बहुत बढ़िया लगत और बहुत सुंदर लगत, ठीक छै। ओहिमे हम अहाँके बैक कैमरा से देखायब और बहुत बढ़िया लगत। एगो मूर्ति जे छथिन से अहियो ठाम छथिन, हमरा जस्ट पीछा में छथिन, एतऽ अहाँ देख सकै छियै, देख रहल यऽ ई हमरा पीछा में छथिन। तऽ एनाही बहुत सारा मूर्ति एतऽ छै से चुनि चुनि कऽ रखल गेल छै, यानी कि कोलकाता में बहुत सारा इलाका छै, तऽ ओतऽ जे मूर्ति बनै छै तऽ ओहिमे जे जे बेस्ट मूर्ति छै ओ बेस्ट मूर्ति के एक जगह इकट्ठा कए कऽ रखल गेलै, एक जगह एगो मतलब म्यूजियम टाइप छै ततऽ रखल गेलै हँ। तऽ ओहिमे ओ मूर्ति सब सबटा अहाँके मिलत देखैके, तऽ ओ बहुत बढ़िआँ और बहुत सुन्दर ओ मूर्ति लगत। तऽ चलू ज्यादा समय नहि लेत, हम अहाँके देखा रहल, आब जा रहलहुँ सीधा अंदर हॉल में जेबै, कनि ओतऽ जूता खोलऽ पड़तै अंदर जाइ से पहिने, तऽ तकर बाद अहाँके जाकऽ ओतऽ सबटा चीज देखा रहलहुँ, ठीक छै। तऽ चलू ज्यादा समय नहि, वीडियो में बनल रहब लास्ट तक, बहुत सुंदर सुंदर सीन हम देखबै वाला छी। और एहिठाम जे सीन छै से एक से एक भगवती के सीन अहाँके पूरा नजर आयत। तऽ हम एहिठाम जूता खोलि कऽ अंदर जेबै, देख रहलियै हँ पूरा अंदर में भगवती सब छथिन। तऽ चलू हम अहाँके अंदर के सीन आब देखबै छी। तऽ देखियौ ई अहाँके आब हम अंदर एलहुँ हँ, अंदर के पूरा सीन अहाँके हम एखन देखा रहलहुँ हँ। और एक एकटा दुर्गा जी के ना गौर से देखियौ, बहुत बढ़िया बहुत सुंदर कलाकारी छै और उम्मीद यऽ जे अहूँ सबके बहुत पसंद आयत। तऽ एखन तक कोलकाता में जतेक अहाँके बेस्ट बेस्ट दुर्गा जी बनलखिन हँ हुनका सबके एहिठाम एक जगह राखल गेलै हँ। देखियौ खूबसूरती देखियौ, एक एक चीज अहाँके देखा रहल हँ। और वीडियो अगर नीक लगे तो कमेंट जरूर करब, सब्सक्राइब नहीं केने छी तो चैनल के सब्सक्राइब कर लेब। अहाँ सब सपोर्ट करबे तखने हमरा सब छोट यूट्यूबर आगाँ बढ़ि पाबि सकै छथि। देख रहलियै अहाँ कतेक सुंदर छथिन। चलू नजदीक से अहाँके हम सेहो देखा रहलहुँ हँ। देखियौ गौर से देखियौ, कलाकारी देखियौ कतेक सुंदर छै। चलू दोसर ठाम देखियौ। और एकर ऊपर वाला सबटा देखियौ, मतलब डेकोरेशन से लए कऽ हर चीज बहुत बेस्ट तरीका से कयल गेल छै। एहिठाम देखियौ सिम्पलिसिटी में देखियौ कतेक सुंदर से पूरा कारीगर कयल गेल छै एक एक चीज। चलू दूर से देखियौ, हम दूर और नजदीक दुनू से अहाँके देखा रहलहुँ जैसे अहाँके प्रॉपर देख पाबी। अफसोस जे कैमरा कखनो के हिल जा रहल यऽ तऽ ओकरा हम कंट्रोल नहि कए सकै छी। दूर से चलि के एलहुँ हँ तऽ कनि हाथ एक रति वाइब्रेट कऽ रहल। देखियौ हिनका, देखियौ या देवी सर्वभूतेषु माँ दुर्गा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। कते भव्य छथिन, देखियौ अद्भुत। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा दात्री स्वाहा शिवा नमस्ते। प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चंद्रघंटेति कुष्मांडेति चतुर्थकं पंचमं स्कंद मातेति षष्ठं कात्यायनीति च सप्तमं कालरात्रीति महागौरीति चाष्टमं नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गा प्रकीर्तिता। उक्तानि एतानि नामानि ब्रह्मदेव महात्मनाम ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा दात्री स्वाहा शिवा नमस्ते। सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति संविते भय भयस्त्राहिनो देवी दुर्गे देवी नमोस्तुते। या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। अहाँ सबके केहन लगल ई वीडियो कमेंट्स करके जरूर बतायब कि कोलकाता के एखन तक जतेक बेस्ट बेस्ट मूर्ति छनि सबके एक जगह संग्रहित कए कऽ राखल गेल छनि एहिठाम। और ई जगह छी अहाँके कोलकाता में लेक गार्डन में स्थित रविंद्र सरोवर लेक। रविंद्र सरोवर लेक में एखन छी हम, ओतुके ओतहिए से हम अहाँके देखा रहल। देखियौ गौर से। और हमरा पूरा उम्मीद यऽ जे अहूँ सबके जरूर पसंद अबैत हैत। और ताहि लए कऽ हम चाहलहुँ जे अहाँ सबके एक एकटा दृश्य बढ़िआँ से दूर से नजदीक से हर एक देखाबी। और हिनका देखियौन, फेस के देखियौन, पूरा कारीगरी देखियौन। और अहाँके जे देख रहल यऽ से कैमरा में छोट नजर आबि रहल यऽ, एक्चुअल में बहुत विशाल और बहुत बड़ा छथिन, बुझलियै। देखियौ हमरा पूरा उम्मीद। और हिनका देखियौ ना, हा हा, अद्भुत अकल्पनीय लगै छै, सजीव छथि एकदम माँ भगवती सामने में। मतलब हम इमेजिन नहि कए पबै छी जे सचमे ई लगै छथिन जे सच का सामने मे बैसल छथिन। अद्भुत, अलौकिक, अविश्वसनीय, अप्रतिम और बहुत ही खूबसूरत। मतलब हम की कहब, मैथिली में ओतेक हमरा पतो नहीं है जे हम खूबसूरती के कई तरीका से वर्णन करी। उम्मीद है जे अहाँ सबके जरूर पसंद पड़ल हैत। ई मूर्ति के देखियौ, इनका लिया जा रहा है आदमी सब कान्हा पर। और ई जे लिखल छै से बांग्ला में लिखल छै, तो हम पढ़ि कऽ नहि बता सकै छी। हमरा बांग्ला पढ़ऽ नहि अबैया, बाजऽ अबैया, लेकिन पढ़े में कनि दिक्कत भऽ रहल यऽ। देख रहल यऽ एक एक के हम अहाँके दिखा रहलहुँ, सब मूर्ति के गौर से देखैया। और हाँ, दुर्गा पूजा आबि रहल है, ओहिमे तऽ अहाँके हम पूरा लाइव देखायब, सब चीज देखायब एक एक के। खाली चैनल से जुड़ल रहू। अगर सब्सक्राइब नहीं केने छी तऽ सब्सक्राइब करू। और अगर वीडियो पसंद हो तऽ कमेंट्स जरूर करब, कमेंट्स में जय माँ दुर्गा लिखब। माँ दुर्गा भगवती अहाँ सबके जे मनोकामना यऽ ओकरा पूरा करत और जे इच्छा यऽ वो उनको पूर्ति करतनि। माँ भगवती सब पर कृपा करत, बस हमरो यह इच्छा यऽ। देखियौ देख रहल यऽ। बस दूटा मूर्ति और छथिन, तकर बाद ई एतऽ खत्म। और एक जगह छै, लेकिन ओतऽ जायब तऽ वीडियो काफी लंबा भऽ जायत, तऽ हम दोसर दिन अहाँके ओहो वाला देखायब। और अहाँ कोलकाता में कोन चीज देखै लए चाहै छियै, कै टाइप के अहाँके सीन देखै के इच्छा यऽ, तऽ अहाँ हमरा बतायब कमेंट्स कए कऽ, तऽ हम ओ चीज अहाँके देखबै के कोशिश करब। देखियौ ई मूर्ति के, देखियौ कतेक सुंदर। उम्मीद यऽ कि बहुत पसंद आयल हैत अहाँ सबके। चलू और दोसरो चीज सब देखबै छी। आब एतुका लेक में की सब छै, गार्डन में की सब छै, सेहो देखबै छी। तऽ अहाँ सबके देखेलहुँ मूर्ति और एहि साइड एगो मूर्ति बाकी है, ओहो अहाँके देखा दै छी बैक साइड में। तऽ केहन लगल अहाँ सबके ई दृश्य देख कऽ, भगवान के मूर्ति, दुर्गा माँ के मूर्ति, एते सारा प्रतिमा एक साथ? तऽ अहाँ कमेंट जरूर करब, कमेंट जरूर करब। और अगर हमरा से किछु गलती भऽ रहल है तऽ हम पहिनहि कहने रहूँ, हमरा माफ करब, किया तऽ ई हमर फर्स्ट ब्लॉग छी। ई देखियौ हमरा पीछा में मूर्ति देखलियै ने? तऽ बहुत सारा एतऽ अहाँके एहि तरहसँ मूर्ति सब छै। आब जे हम अहाँके लए जा रहलहुँ ओ अहाँके लेक गार्डन लए जा रहलहुँ, यानी कि रविन्द्र सरोवर लेक के देखा रहलहुँ कि लेक में जे छै से कई तरहक दृश्य छै, कई तरहक ओतऽ अहाँके सीन छै से देखायब। और वएह लेक में एगो सफारी पार्क छै, सफारियो पार्क के अहाँके हम जस्ट ओतऽ देखबै वाला छी। तऽ टोटल जे छै से अहाँके अपन लैंग्वेज में अहाँके एहिमे समझ में आयत जे की केना ओतुका दृश्य छै, की छै की नहि, तऽ ओकर टोटल अहाँके समझ में आयत। ताहि लए कऽ हम अपना मतलब मैथिली में चाहलहुँ जे हम एक से एक चीज अहाँके बढ़िआँ से समझा सकी। मानि लिअ जिनका अगर नहियो कोनो चीज समझ में एतै तऽ एहि लैंग्वेज में, अपना लैंग्वेज में बहुत बढ़िआँ से समझ सकै छथि, कोनो प्रॉब्लम हुनका नहि हेतनि। ताहि लए कऽ हम अपना तरफ से पूरा कोशिश कऽ रहलहुँ कि बढ़िआँ तरीकासँ एक एक चीज अहाँके देखाबी। एखन जे अहाँ देख रहलियै हँ से रविन्द्र सरोवर लेक। रविन्द्र सरोवर लेक अहाँ जहिया कहियो कोलकाता आयब तऽ अहाँ याद रखब रविन्द्र सरोवर लेक के नाम। तऽ अहाँ लेक गार्डन में जखने आयब, लेक गार्डन इलाका में, तऽ रविन्द्र सरोवर लेक कहबै तऽ अहाँके जे छै से एहि लेक में आबि कऽ एतऽ एक एक सुन्दर सुन्दर सीन देख सकै छी। देख रहलियै हँ तऽ ई पूरा अहाँके एतऽ देखैके मिलत। और सबसे खास बात छै जे एतऽ हमेशा लोक भरल रहै छै हर तरीकासँ। और अगल बगल जे छै से अहाँके रोइंग क्लब सब छै जाहिमे नौका सब सिखायल जाइ छै, पार्टी वाला बड़का बड़का लोक सब सेहो अबै छथिन। तऽ हर तरहसँ लोक जे छै से एहि जगह पर अबैत रहै छै, बुझलियै? तऽ घुमै फिरैके लेल, वॉक करैके लेल या कोनो पार्टी सबके लेल, तऽ एहि सबके लेल जे छै से ई जगह बहुत बेस्ट छै। और एक चीज अहाँके हम बैक कैमरा से देखा रहलहुँ एगो सीन जाहिमे देखायब जे एतऽ छठिो होइ छै, छठिक घाट जे छै से सेहो बनै छै वक्त मतलब छठिक टाइममे, तऽ सेहो हम अहाँके देखा रहलहुँ। तऽ चलू बैक कैमरा से अहाँके देखबै छी। देखियौ ई सीन के आप गौर से देखियौ, एतऽ जते अगल मतलब दुनू साइड लेक कते विशाल लेक छै, जते इम्हर देख रहलियै ततबी ओहि साइड से छै, ओते हम पूरा अहाँके नहि देखा सकै छी। तऽ ओ जे दूर में देख रहलियै एकदम ओहि साइड उम्हरे रोइंग क्लब छै अहाँके, जतऽ पार्टी सब होइ छै। और एहि साइड देखै छियै, एहि साइड पूरा छठि सब मनायल जाइ छै। ई पूरा एना कऽ के घूमल छै। तऽ हम अहाँके एहि साइड से किछु देखबै तऽ, और तकर बाद उम्हर जे बिल्डिंग देख रहलियै अहाँ, ओतऽ सफारी पार्क छै। सफारियो पार्क के किछु दृश्य अहाँके देखायब, तकर बाद वीडियो समाप्त करब। तऽ वीडियो में अहाँ बनल रहू लास्ट तक, बहुत पसंद आयत, ठीक छै? और एक एकटा सीन और एक एकटा नजारा, खूबसूरत नजारा हम अहाँके देखबैत जा रहलहुँ। तऽ अहाँ सबके ई जगह केहन लगल, ई लेक केहन लगल से जरूर बतायब, किएक तऽ हम ई जानै लए चाहै छी जे ई जे लेक अहाँके हम देखेलहुँ से अहाँ सबके पसन्द आयल कि नहि आयल, ठीक छै? बाँकी मूर्ति तऽ जरूर पसन्द आयल हैत, किएक तऽ ओ हमरा पता रहै जे मूर्ति जे छै से एक से एक मूर्ति अहाँके कोलकातामे जे बढ़िआँ से बढ़िआँ मूर्ति छलै तकरे ओतऽ राखल गेल छलै, ठीक छै? तऽ ओ मूर्ति जरूर पसन्द आयल हैत, लेकिन ई लेख अहाँके वीडियोमे पसन्द आयल कि नहि से अहाँ जरूर बतायब, किएक तऽ अगर एहि इलाकामे केओ अबै छथि तऽ दूर दूरसँ एहि लेकमे घुमै लए आदमी अबै छथिन, किएक तऽ लेक एतेक ई फेमस छै। रविन्द्र सरोवर लेक के नाम अहाँ कोलकातामे किनको से भी पुछबनि तऽ अहाँके बता देत। और अगर एहि लेक के तरफ अगर अहाँ एबै तऽ अगर अहाँ शॉपिंग के शौकीन छी तऽ या इम्हरे अहाँके south city mall, south city mall एतयसँ बहुत नजदीक छै, ओहो अहाँके मिल जायत। साउथ सिटी मॉलमे अहाँ शॉपिंग करै लए जा सकै छी। और भी बहुत सारा इलाका छै इम्हर, कालीघाट सेहो नजदीक छै एतयसँ अहाँके। एहि लेकमे एबै इम्हरसँ तऽ एतयसँ कालीघाट सेहो नजदीक छै, कालीघाट सेहो जा सकै छी। और हँ, अहाँ सबके नेक्स्ट वीडियोमे कोलकातासँ की देखै लए चाहै छियै? अहाँके और भी बहुत सारा चीज छै, जेनाकि अहाँके दक्षिणेश्वर काली छथिन, बेलूर मठ भेलखिन, कालीघाट, विक्टोरिया मेमोरियल। तऽ अहाँ सबके और भी जे कोनो इच्छा हुआ, जे जिनकर ज्यादा कमेंट में मतलब संख्या रहतनि, जे चीजके ज्यादा मांग, तऽ ओ वीडियो हम जरूर देखबैके कोशिश करब। एक एक सीन अहाँके जरूर देखबैके कोशिश करब। बैक कैमरासँ, फ्रंट कैमरासँ, जतेक कैमरासँ छै, सबटा अहाँके एक एक दृश्य देखायब। फिलहाल एखन जे अहाँके हम लए जा रहलहुँ हँ, ओ लए जा रहलहुँ हँ अहाँके हम सफारी पार्कके तरफ। ई तऽ रविन्द्र सरोवर लेक भऽ गेलै, वएह ठामसँ सटले सफारी पार्क छै, जाहिमे बहुत तरहके चीज सब छै। बच्चा सब खेलाइ धुपाइ छै, एक्सरसाइज करैवला छै, डेकोरेशन बहुत बढ़िआँ छै पार्कमे। एगो मछली पार्क छै, तऽ ओ एखन बन्द हेतै, तऽ एखन हम ओतऽ नहि लए जा सकै छी। तऽ सबटा एक एक सीन देखा रहलहुँ। आओर हँ, ई जे बजट कलामे एखन हम कनि जल्दीबाजी कए रहलहुँ हँ या जे भी किछो कए रहलहुँ हँ, तऽ एक्चुअलमे की छै ने, पहिलुक बेर अहाँ जहन कोनो भी चीज करबै कैमराके सामने, तऽ अहाँ नर्वस बहुत फील करबै, तऽ ओहिमे दिक्कत भए जाइ छै कोनो भी तरहसँ। सॉरी, अहाँ सबसँ हम माफी मांगै छी, बीचमे वीडियोके हमरा रोकऽ पड़ल। तऽ केओ आबि गेल रहथिन, किछु बिजनेस से रिलेटेड किछु बाजै छलखिन, स्टूडेंट सब छलखिन कोनो कॉलेजके, तऽ हुनके सबसँ बातचीत करऽ लगलहुँ। आओर ई जे देख रहल छी, देखै छी बगलमे, हमरा बगले बगल पूरा लेक गेल छै अहाँके, पूरा झील गेल छै, ठीक छै? तऽ बैक कैमरासँ हम अहाँके ओहो देखबैके कोशिश करै छी। तऽ कनिक चलू, अहाँके हम बैके कैमरासँ देखबै छी, तऽ बैक कैमरासँ आओर बेटर आओर सुन्दर दृश्य अहाँके नजर आयत, ठीक छै? तऽ ओ दृश्य देखलाके बाद अहाँके आओर बढ़िआँ फील आयत। तऽ चलू, कनिक हम अहाँके बैके कैमरासँ देखा रहलहुँ, ठीक छै? हँ, आब अहाँ देख सकै छियै, एखन हम बैक कैमरा घुमा देलहुँ हँ, तऽ आब एतुका सीन देखियौ। देख रहलियै अहाँ? तऽ हम जे रहियै से एकदम ओहि साइडमे रहियै अहाँके, ओहि रूटमे। ओतऽसँ जे छै से अहाँके पहिने मूर्ति देखेलहुँ, तकर बाद फेर हम इम्हर एलियै चलि कऽ, आओर फिर हम देखै छियै एहि साइडसँ होइत एखन हम आब एहि टर्नमे घुमि रहलियै हँ। आओर इम्हर घुमैत तकर बाद हम फेर सीधा अहाँके सफारी पार्क निकलबै। आओर एक्चुअली पार्क एते विशाल छै ने कि हम अहाँके पूरा घुमायब आओर पूरा वीडियो बनेबै तऽ काफी लम्बा भऽ जेतै। ताहि लए कऽ हम शॉर्टकटमे चाहै छी जे अहाँके हम देखाबी आओर वीडियो अहाँके नीक लगै। एतऽ जे छै से एखन तऽ चलू संध्या ओते नहि भेलै, साँझ होइत देरी एतऽ विभिन्न प्रकारके प्राणी अहाँके देखैके मिलत। प्राणीसँ हमर मतलब ई यऽ जे अहाँ मतलब ई बुझियौ जे सब तरहके लोक, बूढ़, बच्चा, जवान, सब तरहके लोक अहाँके मिलत। तऽ देखलियै, बैक कैमरासँ अहाँके हम जे सीन देखेलहुँ, ओहो बहुत बढ़िआँ, बहुत सुन्दर। आओर देखै छियै तऽ किछु कॉलेजके स्टूडेंट सब छथिन जे अहाँके गाना गाबि रहलखिन हँ, म्यूजिक बजा रहलखिन हँ। किछु छथि जे अपन आबिके तऽ अड्डाबाजी करै छथि, किछु छथि जे अपन एन्जॉय करै छथि, टाइम पास, आओर किछु अपन आबिके स्टडी सेहो करै छथिन। तऽ बहुत तरहक जे छै से अपन एतऽ क्रियाकलाप होइत रहै छै, ठीक छै? तऽ जहन अहाँ एतऽ आयब, अकेलो एबै ने, तऽ तते सुन्दर सुन्दर हवा बहैत रहै छै नेचुरल, अहाँके बहुत बढ़िआँ फील आयत, बोर नहि हेबै अहाँ कखनो। आओर साथमे अगर संगी साथी यऽ, केओ यऽ, तहन तऽ जरूर आबी आओर एतुका जे छै से एन्जॉय ली। एतुका जे छै से अहाँ आबि कऽ एतुका जहन प्रैक्टिकल हेबै ने, तहन अहाँके मतलब पता चलत जे एक्चुअलमे जे छै से की एतऽ एलाके बाद की फीलिंग होइ छै, महसूस करबै अहाँ, ठीक छै? देख रहलियै, हम बजट क्रममे मिस्टेक भऽ रहलै, किया तऽ ई जे छै से हम पहिलुक बेर अहाँके जे छै से कए रहलियै ने, तऽ धीरे धीरे जे छै से इम्प्रूवमेंट हेतै। आओर हँ, अहाँ सबसँ निवेदन आओर रिक्वेस्ट यऽ जे जरूर अहाँ सब सब्सक्राइब करब हमर चैनलके, हमरा सपोर्ट करब, तऽ हम हमरामे आओर मनोबल बढ़त, हम आओर बढ़िआँसँ अहाँके जे छै से वीडियो, एक एकटा वीडियो अहाँके हम देखा सकै छी, ठीक छै? तऽ जे छै से पूरा टोटल हमर कोशिश रहत। आओर देखियौ, बात करिते करिते जे छै से हम अहाँके ओतऽ आबि गेलहुँ, सफारी पार्क। तऽ चलू, सफारी पार्क अहाँके हम ओतऽ देखाबी। आओर एतऽ जतेक दृश्य अहाँ देख रहलियै, जतेक चीज देख रहलियै, सबटा नेचर से रिलेटेड अहाँके ओ चीज अहाँके देखैके मिलत। किया तऽ अहाँ जखन काम काजमे व्यस्त रहै छियै या थाकल रहै छियै या ऑफिस से आयल रहै छियै, तऽ अहाँके पूरा मन व्यस्त रहै छै ओहिमे, की करी की नहि करी। तऽ तहन जे छै से अहाँ एहन शान्ति वाला जगह अहाँ कोशिश करै छियै जे हम शान्ति जगह पर अभी आओर माइंडके कनि कालके लेल शान्त करी। शहर सबके खास कए कऽ जे लोक छथिन, जे काम काज करै छथिन, ऑफिसमे थाकल रहै छथिन, हुनका सबके लेल अगर संडेओके टाइम मिलत तऽ शामके या सुबहके एहि पार्कमे आबि जेबाक चाही, ठीक छै? अयलाके बाद देखियौ, एतऽसँ फेर ओ रोड घुमि गेल छै। एखन हम अहाँके लए जा रहलहुँ सफारी पार्क। तऽ चलू, सफारी पार्कमे गेलाके बाद अहाँके ओतुका आब हम सब सीन देखबै छी। जस्ट पहुँचे गेलहुँ हँ। तऽ चलू, बैक कैमरासँ आब अहाँके पहिले हम ओ सीन देखबै छी, तहन फेर अहाँके हम फ्रंट कैमरासँ देखायब। तऽ फाइनली देखियौ, आबि गेलहुँ हँ सफारी पार्क के गेट पर। और ई देखियौ, यह सफारी पार्क भऽ गेलै। तऽ सफारी पार्क अंदर गेलाके बाद देखियौ आइ एक्चुअली की होइ छै तऽ कोलकातामे ने एखन मौसम वेदर बहुत खराब जा रहल है, दिन राति बारिश भऽ रहल है, तेँ आइ ज्यादा आदमी अहाँ नहि देखबै। लेकिन एतऽ ने आदमी हरदम भरल रहै छै, खास कऽ के संडे के दिन तऽ पूछू नहि, ततेक भीड़ रहै छै जे किछु नहि बता सकै छी। आओर एतऽ बस इएह अहाँके किछु बढ़िआँ बढ़िआँ नेचर से रिलेटेड दृश्य देखैके मिलत। बच्चा सब झूला झूलै छथिन, किछु अपन एक्सरसाइज करै छथिन, पार्कमे किछु अपन खेलाय लए अबै छथिन, एहि टाइपके बहुत सारा चीज एतऽ देखैके मिलत। तऽ सफारी पार्कमे हम आबि गेल छी आओर सफारी पार्कमे एलाके बाद जे छै से हम जे सोचने रहियै जे एतऽ हम बहुत सारा एक्टिविटी देखायब, आदमीके एतऽ बहुत भरल रहै छलै, बहुत भीड़ रहै छलै, लेकिन पता नहि मौसम खराब होइके वजहसँ शायद भीड़ बहुत कम छै, बुझलियै। लेकिन तकर बावजूदो अहाँके आइडिया आबि जायत जे पार्क कतेक सुन्दर छै, कतेक बढ़िआँ छै। आओर जहिया कहियो कोलकाता आबी लेक गार्डन इलाकाके तरफ अगर अहाँके केओ रहैत हैत तऽ अहाँ कहबनि जे हमरा रविन्द्र सरोवर लेक जाके देखनाइ यऽ, ओतऽ की सब छै, केना छै, सबटा देखनाइ। आओर खास कऽ के किछु देखी नहि देखी, ओतुका दुर्गा माँके जे मूर्ति हम स्टार्टिंगमे देखेलहुँ ओ जरूर जाके देखब, बहुत बढ़िया लगत। देखियो कैमरा पर वीडियो पर देखे में और प्रैक्टिकली अहाँ जहन नजदीक से देखबै ओहिमे बहुत फर्क छै, तऽ अहाँके बहुत बढ़िया लगत, बहुत सुंदर लगत। और वीडियो का अब हम एंडिंग अथी पर आबि गेलहुँ हँ, आब हम वीडियो के कनी काल में समाप्त करब। और हाँ, अहाँ सबसे एगो गुजारिश करब। और देखियो फिलहाल जे छै से हम अहाँके एगो चीज एक बेर बैक कैमरा से अहाँके देखा दै छी, तकर बाद हम बतबै छी। देखियो बैक कैमरा से अहाँके हम देखा रहलहुँ, ई जे दृश्य देख रहल यऽ ने, एखन खाली खाली लगैया। एहि सबमे देखै छियै सब एक्सरसाइज करैत रहै छथिन, झूला झूलैत रहै छथिन सब, तऽ घोड़ा सब अथी सब सब छै। तऽ बच्चा सब, खास कऽ के बच्चा सब एहि पार्क मे बहुत अबै छथिन। आओर सुबह के तऽ सब आयल, एक्सरसाइज केलथि, सब किछु केलथि। तऽ ई देखबैके उद्देश्य हमरा ई छलै जे देखियौ एतेक विशाल क्षेत्रमे फैलल ई पार्क छै, पूरा जे हम अहाँके घुमायब तऽ कम से कम हमरा बहुत टाइम लागि जायत। तऽ शॉर्टकटमे हम अहाँके देखेलहुँ तऽ अहाँके जैसे अंदाजा आबि गेल हैत कि सचमे ई पार्क बहुत सुन्दर आओर विलक्षण छै। तऽ वीडियो अगर यानी ब्लॉग अगर पसंद आयल हुआ तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कऽ देबै चैनलके। और एहिसँ की हेतै तऽ हमरा सपोर्ट मिलत और हम और भी बढ़िआँ से बढ़िआँ चीज देखा सकै छी और आगाँसँ और बढ़िआँ तरीकासँ हम ब्लॉगिंग करब। अहाँ सबके कोनो दिक्कत नहि हुआ से हम पूरा तकर ख्याल रखब। राधे राधे, मिलै छी फेरसँ नेक्स्ट वीडियोमे।